ले जा जाओ रेडीमेड कपड़ा नया जमाना वाला घघरा फरक सरवाल कट पीस स्लैश अमरेला सूट सरवाल ले जा जा रेडीमेड सामान ए, दीदी कहता या हाँ कहू ना कपड़ा बेचै छियै हाँ या कपड़ा बेचै छियै तऽ धरू ना का हमहूँ लेबै आइ तऽ उठि कऽ ठाढ़ होब तब ने बैठले रहबै तऽ केना होतै कनिका धराब ने उठ लेते छी आप कते उठू हम हाँ धरू ना या दीदी हाँ ये यहाँ देख के एको गो कपड़ा नहीं है हाँ बड़का बड़का है एते टटा आदमी के एते टटा आदमी के जनमौटी बच्चा के तऽ बाजार पर भेटैत रहै है तऽ हमरा देखे नहीं तऽ हम अपना बेटी लागी लऽ लेबै बेटियो है हाँ बेटियो है धरू हाँ देखिए ये दीदी वो कपड़ा नहीं तो- भीरू ना वो बड़ी टा के है लंबा है छोटका कपड़ा देखो ना तो कहबे तऽ कहली हम अपना बेटी लागी लेबै तऽ हमर बेटी नमहर है नमहर है हाँ देखियो भगवान के भगवान नीक केलकै ओकरा नमहर बनेलकै नहीं तऽ कंपनी ने ऑर्डर दिया पड़ती ये ई कपड़ा बड़ बढ़िया है कते दाम है एकर एकर 750 है बड़ चिकन है देखियौ ने देखियौ ई भऽ गेलै अथिए कथी के ऊपरका जे रहै से लॉन्ग फरक जकाँ आ एहि पर के जे मतलब कि कोनो ओढ़नी लेबै तऽ एक्स्ट्रा लेबै एक्स्ट्रा देखाय आ ये कपड़ा के साथ से लगतै गे दैया गे देखै छियै कतऽ के है से अपना सबके एनी भेटबो करै है कंपनी से ऑर्डर कऽ के आइ काल्हि रबर वाला चले नया जमाना के 400 में देबै हैं 400 में देबै भाग जो 400 में कथी है चोरी कऽ के लेने छियै नहीं देबै 400 में खोला लेलियै झूठो के बजै छी नहीं रहे औकात तऽ नहीं बाजी दऽ दून ये 400 कैला ये भीख मांगै छी अहाँ नहीं देब नहीं तऽ हम लेबो न करब ए भागा जो डेढ़ बेतनी कहीं के मन का छिटिया मुड़ी पर बजारि दिए हाँ धरा लेलक बोहनी पहरा रेडीमेड सामान ले जा जाओ रे भाई एक से हम पैसा कमा लिए केना हमार संग में एको रुपया नहीं हाँ। तैयो एक से हम पैसा कमा लिए सामान यो कर पैसा कमा लेबी तू हो ही नहीं सकी नहीं भ सकिए नहीं अगर भ जते तब लगा बाजी आई रात के पार्टी के बाजी हाँ हाँ देखी तो हाँ चल फराक सूट ले जा जा ये रेडीमेड सामान लू ये हाँ कथी सब रखने छी बौआ रौ हाँ। तोरा सब लागी नहीं लड़की के सामान है लेडीज ओनली फॉर लेडीज अच्छा एकटा बात कह त हाँ एहिमे सबसे सस्ता कपड़ा कते के हो रे बौआ सब रंग के है 2,000 के है 500 के है 400 के है एना ती 200 के है ए 200 वाला हो हाँ काकी तोहर 200 वाला कपड़ा हाँ। हम जे 2000 में बेच देबौ हाँ त हमरा कथी देबी हाँ? अरे 200 के कपड़ा तो कैले 2000 में बेचबी हम लोग बेच ओते देबै। मुर्ख है रे हम बेच देबी तब तब तो कथी लेबे 500 रुपया दे नहीं ऊपर का पूरा पैसा लेबो त ऊपर का केना दऽ देबो हाँ अच्छा ठीक है 50 50 होते ला ला तू संगे संगे रहिए आ देखी केना हम बेच दै छी बौआ रौ बेसी हीरो पानी नहीं दे ऐसा नहीं मन कोनो काम काज कर सुन दुनिया में लोग केना कपड़ा छू ले है कि ना त बुझ जाए 400 के है 300 के है अरे वो हमर काम है ना हम केना बेचबी से तू भरोसा कर ना फायदा कमाई के हो कि नहीं कहीं भाग गेले त केना भाग जबे हैं तू नहीं चिनी छे हमरा ले धरा हाँ ला 200 वाला कपड़ा सब हम दे देखी तोरा आगुए में 200 वाला कपड़ा हम 2000 में नहीं बेचलिए तब ई तो है हमरा के। हाँ, एगो ई है एगो ई है हाँ आ ई भऽ गेल चार गो है ना हाँ चार दूना 8000 रुपया लग हम बुझले भाई तू अभी तक जो हम कपड़ा बेच के साँझ में भेटी छी बिसरिए ना अरे नहीं बिसरबी जो ना तो बाजी लागल तो काकी अब चलो साथे में बेचै छी उठा दो नहीं नहीं अपने उठा ले अब हल्का भऽ गेल तो चलो ना कथी भेल ना किन देना कपड़ा नवका कपड़ा किन देबो त कथी होतो आइ कैला तू ओते जिद करै छी आय किन देना हौ मकर मेला देख जेबै मेला देखे ला कपड़ा लबका किनी कते दिन भ गेलै ये लबका कपड़ा हमरा किनला एको रत्ती नहीं किन दै अच्छा ठीक है ले ना बाजार जेबो ने त किन के लाइब दो कपड़ा बाजार? हाँ ओइ ले आले कपड़ा वाला ये कपड़ा ले जा जा ये या या नहीं आबो ना ये ए ब्रांडेड ब्रांडेड कपड़ा रेडीमेड आबो ना ले भाई हां लेबै हाँ जे लेब से सब पसंद करो अपना पसंद से लिया 1200 के है वही ना यार पार देखाई है ए जब आर पार देखेते त कपड़ा बेचे ला के लाबै छी आय ये डिजाइन है यार पार त बात नहीं। उठू जाओ तो से हम बाजार से लाइव देबे गई। ओ काका हां बौआ नया फैशन है तू नहीं बुझबह हो। कते नीक लागे है। वाह देखो पसंद हमरा बड़ पसंद है। ए रख ले कि नहीं हमरा नहीं पसंद है दोसर चूज कर। त दोसर लू ना दोसर रिएक्शन के है देखियो। ई वाला लू ना ई वाला। ई वाला बढ़िया है त। ए कपड़ा वाला कनका यहाँ पर आइयो ना। काकी हम जा छी नी ला जा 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 आबै छी जल्दी आओ। बढ़िया है आ ओ नहीं लेता इहो वाला ई देखी ये ठीक लगी ना। आ वो है ई टू पीस जे कहै है से है ई वाला। पहले पसंद करू। पसंद ई त देखे के नहीं निक लगी है। हां जे पसंद करबे सिहेलू ना कोई बात नहीं। ये हमरा सब के अट जइतै नहीं आराम से फिट हो जाइत न होइते किनका फैलल है हो जाइत हम कहै छी ना। कते दाम है एकर से त हमरा नहीं बुझल बा रुको हम पूछै छी। काकी ओए ई कपड़ा कते के है? 2500 2500 2000 के। हां हां गई तो आ गई उ कहे 2500 ये कहे 2000 बुझाइए बही रही ल ले छी 500 फायदा होते द दियो ई हमरा। ये लेबे एकेटा तो कईटा लू? अच्छा कोई बात लू 2000 हवा के कोई बात नहीं। हां ये यहाँ लेकिन बड़ नीक छी बड़ नीक दाम में the देलिए कपड़ा। हम देखो हमरा सब फिक्स रेट रही। काकी कहल कि 2000 तो 2000। ए हां जाओ ए कपड़ा देबे कपड़ा करियो बहरा कहाँ के नहीं तन भगत काकी कहलक ये 2500 रुपया आ 2000 ओकरा सुना। बाप रे बा अजीब आदमी है पागल तखन है। दौड़ रही है। जाइ छी चेक कर ला बात लोग के जे होई है से कर पड़ै है कि ओहिना भ जाए। काकी निकल है या बिका के। अच्छा चलो चल तोरा बिकेला। हां बिका गेल चल यार। ए कपड़ा लेब कपड़ा ब्रांडेड ब्रांडेड कपड़ा रेडीमेड सामान सुट बटलो सुटबो आव आव ले जाओ कपड़ा। अरे हां ये बाबा त कहता तू हमरा कोइला सीखे ने छले ह 200 के कपड़ा के तो कहलिए जे 2500 कहबे काकी हम 2500 कहलिए तो कत नहीं बेचने 2000 में केना करब। देखी हम बहिर की एक्टिंग के लिए। हां तू कहली ओसे जे 2500 ओकरा हम कहलिए जे 2000 कहिए ओकरा बुझल कि 500 रुपया फायदा भ गेल। 2000 में दिए त आराम से खुशी खुशी लगल किया गई the यारो दिमाग त बड हो। अरे चल चल तोरा ओइना से देबो 800 रुपया। एहन 200 के सामान भेलै बुआ रो त आधा आधा नहीं भेलै अभी तो चल जेबो हम। नहीं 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 ओना नहीं चल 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 1000 रुपया 1000 रुपया दे। हां 1000 रुपया लेबो चल। ए भाई ए जीत के आबि गेलियौ। जीत गेलियै? अरे बा बड़ निमन से बेच देलकै। देख भाई हम त जीत गेलियौ अब पार्टी दही। अरे सार पार्टी तू देबी कि हम देबी? जीतलिए तू दी हम मुंह फुला देबो। देखी हमरा तोरा छलू शर्त लागल ना। हां हां जे हम बेच देबै आ जीत जाबै त तू आइ रात के पार्टी देबी। सुना बुआ कोनो बात नहीं वो पार्टी में 500 रुपया लगते हम देब लेकिन बेटा तो जमे दिन हमरा चरे चल आ ई सब सामान बेचा दे। हे देखै छी काकी तोहर चलते चलते टांग हाथ दुखाइत रहैया कोई नहीं लैत रहैया। मतलब अपन सब काम काज छोड़ के आ तोरा जे जे हम कपड़ा बेचा। अरे त रोज के 5-10 हजार रुपयो कमाइ ना। वैसे बेसी हम कमाइ छी आ ई टेटिया फेटिया काम हम नहीं करै छी। कथि कहले रे कोरहीबा टेटिया फेटिया काम है रे मरकी वाला वही में 7-1000 कमैले ला हमर पैसा the देला। ए ये मेहनत कैलिए त बजरे गिरा देबा हम कनका कह के देली एकरा सान चढ़ गेलैया। चल होटल डायरेक्ट। नमस्कार अहाँ सब वीडियो देखलियै या अहिना निक निक वीडियो देख के लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै या तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै कहानी सब लबै छियै नया नया मैसेज सब छोड़ै छियै ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनियाके या अपना बच्चाके सबके देखबै तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियोके शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब बस एते कऽ दियौ हम सब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।